धो छी कहीं के गे भतीजा के मूड़न है भतीजा के जते मूड़न में अथी करे नाचे ला डीजे पर नाचे, चल नहीं जेबै हम। केना ने तू जेबही, केना ने हमरा जेबही तू? भतीजा- बेकहल हमर बेटा परदेश में रहै है, ताहि के मतलब कि ओकर कोई गार्जियन नहीं छै? हैं, कोई नहीं छै गार्जियन? हमरा भतीजा के मूड़न छै, हमरा कोई नहीं रोक सकता। हाँ। जाय दे। कत्ता कत्ता, चल चुपचाप घर, भतीजा के मूड़न हम छै। नहीं जेबै। भतीजी के मूड़न छै तऽ हाँ, ठीक है, हम हमरा लै एक छियौ। मांगल हैं? चावल भतीजा या आ कहि देली हन हमरा जाय दियौ, हम नहीं जायब। जादे जरूरी छै ने तऽ ओकरा नौता पठा देबै केकरो सा हाथे, बुझली? हाँ, नहीं तऽ बेसी मोबाइल पर काबिल। भेजवा देबै हाँ, ककरो। चल। बेसी काबिल, हाँ? काबिल तऽ की? नवा को काबिल हमरा तऽ की? भतीजा या भतीजा के मूड़न होय या हाँ? आ से हम नहीं जायब। हमर खेती पथारी के देखत? हैं, राहर मटर पकल है, सरसों खेत में सूख के झड़ रहल है, के देखतै? हम एहि दुइये महीना के दिन- बाद गहूम कटतै, के देखतै? हम दुइये दिन में चलि जायब। से हमरा सब आने जाय दियौ। फेर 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 कत्ता जाय दे, कत्ता जाय, चल, नहीं तऽ मारते मारते तोरा पीठी के हम ससारि देबो, तोड़ि देबो। धो छी कहीं के गे, अपन राजपाट मिलतै तऽ मिलतै, लेकिन भाई भौजाई के राजपाट नहीं मिलतै। नहीं गाय हम राज संभारे ला जाइ छियै? आय केकरा ने शौक से हंता रहै छै कि जे अपना भाई तू ने भतीजा के जबही मूड़न तऽ में मूड़न बियाह कोनो में जाइ रुकि छै। नहीं जेतै। चल। नहीं, मूड़न कोनो रुकि हम नहीं नहीं जेतै, जायब। मूड़न हेबे करतै। हम नहीं जायब। दोसर के बेटी पुतोह के सिखलक कि ने से से पूछै छै, ने ससुर से पूछै छै, ने सास से पूछै छै, आ सीधा उठि खड़ा होइ छै, भागि जाइ छै। से बुझै छै तू? हम चलि आँय? जायब, हमरा भतीजा के मूड़न भऽ जेतै तब चलि जायब। जरूरी नहीं छै, चल घर घुरि कऽ। हमरा जाय दिअ। नहीं जा देबो, देखबी देखबी, आउ, तोड़ देबो, टांग के तोड़ देबो धोछी, टांग के तोड़ देबो धोछी। चल चुपचाप। बाप रे बाप, हम दोसर के बेटी पुतोह के दूसै छी आ ई हमरा दूसबाबै हंसबाबै, आ लोक सब देखतै तऽ की कहतै, की कहतै? देखैत रहियौ, जहिना हमरा नहि जाय दै छै ने नैहर, तहिना देखू केना हम घर में चल चुपचाप घर, धोछी कहीं क। अथी लए घुरा कऽ लाबलक है, ममतो लागि गेल हमरा, बुझलियै? बाप रे बाप, एना सुनू। कतऽ गेल छलही? गेल रहियै कनि एना खेत तेत छलै, आ फुलबाड़ी छलै, कहलियै जाइ छियै देखबै मजरलै कि नहि अबरी। अच्छा। पौरका नहि मजरल रहै। अच्छा, आम गाछी गेल छलही? हँ। हमहूँ जाइ छियै कनि जे छै खेत पथार देखबै आ कनि गाछी दिस खूब हमहूँ जेबै। मजरल छै बौआ, पौरका तऽ अचारो नहि भेलै, नहि रहै फड़ल। तऽ टिकला दै छै, कहाँ टिकै आ छै? वएह पानि भए छै, दबाइ मजरल तबाइ नहि। छिटबाबऽ पड़तै। वएह गेलियै देखै लए, कहबै हँ। बौआ आरके दबाइ तबाइ दही, एबरियो बचतै। आओर सब की हाल चाल छै? आओर सब ठीके छै। एकटा बात कहब बौआ? की? गाम घरमे जे एना एना बात जे करै छै, ओ कुबरी बुढ़िया नहि यऽ? की भेलै ओकरा? ऐ, ओकर पुतोहु जाइ छलै ममहरमे, मामाके बेटाके बियाह रहै, हे गाड़ी पर से कनियाके या बैग आ कनियाके घुरा कऽ लए आनलकै। कनिया कानै छलै, अरहट मारै छलै। हमरो पता चलल जे एना एना जे छै से नैहर भागल जाइ छलैए, तऽ ओकरा जे छै से बस स्टैंडसँ पकड़ि कऽ जे अनलकै। भागल नहि जाइ छलै, करै छलै। अच्छा, नैहरा छियै, भतीजाके मूड़न रहै, सब केना लौलसा होइ छै, आ गेलै गाड़ी पर से बैग आ कनियाके घुरेना एलै। ई कोन हमरा ई एकटा ई कोन कह- चालि छै? नहि नहि, चालि नहि छै। बेटी पुतोहके की हेबाक चाही? ओना जे उठेतै, कोनो बात हेतै तऽ चलि जेतै अपने मने, तऽ सास ससुर किछु नहि कहतै? घरवला एहिठाम कहाँ नहि छै, बाहर रहै छै, तऽ बुढ़िए ने गार्जियन भेलै? आँय? गार्जियन भेलै तऽ गेबे केलै, आ मूड़ने रहै तऽ ओ आबितियै ने घर, तऽ बैग आ ओकरा लए कऽ आ भरि पड़ा घिनबैत गेलै, से नीक भेलै? से बात नहि छै। बेटी पुतोहके ई लक्षण नहि हेबाक चाही। यदि सास कहि देलकै नहि जाइ लए, नहि जैतै? आँय? नहि कहलकै जाइ लए, चलि गेलै, तब ने घुरा कऽ लाबलकै। आँय? हम तऽ बाते आब दिमागमे हमरा आबि गेलै। आ ओहुना हमरा पता चलल हँ आ कि लब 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 ठोर लब लब करैत रहै छै। मौगियाके चालि नहि नीक छै। ए, कुबरी बुढ़ियोके चालि नहि नीक छै। है तऽ कोनो एके गोड़ाके दोख नहि दियौ। है तऽ कोनो सास रहतै तऽ शासन करतै ने कि नहि करतै शासन? तऽ एके दफी आँय? चढ़िए लेता। बेटा बेटा ओहिठामसँ कहाँ दन फोन कऽ कऽ कहै छै। हँ, अच्छा, दोसर बात, बेटा तऽ जे जाइ छै तऽ एक सप्ताह नहि एतौ, 15 दिन नहि एतौ, आ बुढ़िया असगरे आँय अपने हाथ पैर झड़कबै अरे छै। नैहरा छै, जाइ छै, बहिन आबै छै, ओकर संगी साथी सखी सहेली आबै छै, तऽ लब धब छै, तऽ की करतै? गेलै तुरन्त चलि एतै? आइ नहि जो काल्हि दिअ, काल्हि नहि जो परसू दिअ, तऽ रहि जाइ छै। अखन धियापुताके उमत छै, की करतै? अरे से तऽ बुझलियै उमर छै, लेकिन सासोके बात मानतै ना? हे जा, हम अहाँके नहि कहब, लेकिन नजा धजा रहै, गेबे केलै तऽ घुरा कऽ लाबैके कोन जरूरी रहै? तोरे सन सन जे छै ने पुतोहुके बढ़ावा दै छै। ठीक है बेटी गे, कहे नहीं है हैं, बिना पूछल जेतै नहिरा, नहिरा जेतै। चल, किया ने चलि गेलै? चलि जो, चल किया नहि गेलै? तोरा आँय? श्राद्ध होता ने? हाँ। है ने, तब सभे अयतौ। सेहे मनबै छी ही, सेहे मनबै छी जे हमर श्राद्ध भऽ जाय, काल्हि भऽ जाय, आइए भऽ जाय, तू फैल से हाँ, हम रहबै तोरा से संगे। कहियो नहि होय देबौ, से नीक। कहियो नहि होय देबौ। जब तक हम जिंदा रहबौ तब तक कहियो नहि होय देबौ। आँय, देखा तऽ कोबी लेलियै कल, एक अथी कोबी लेलियै, कहलियै कि एकरा सुखरा बना के, आ ठंडी के समय एतै, बारिश के समय एतै तब सुखरा बना के सुखरा के तरकारी खेब। से कोबी सुखा रहल, एकरा सुखरा नहि बना के दै है। ओहिना आ नहि पेट में अथी भार करै। भऽ जेतऽ। हम तऽ आब एखन के बाद हम एगो घर में झाड़ू तऽ लगै सबटा काम तोरा करे पड़तौ, नहि तऽ नीचा से ऊपर तक दागि देबो धोती मरि के जेबै बेटी। तऽ मरि जेबै। दागि देबो हाँ, तोरा मारि हम। खैबै तऽ दोसर खैबै। सास नहि लागी जे हाँ। पुतौह के चबासी देने रहे। हम ओहन सास नहि हमहूँ छी। दोसर पुतौह नहि हम धऽ लागी। के बढ़िया से हाँ। ससारि देबो हम ऊपर से नीचा तक। ससुराल अबै, लेकिन हम बाप नहि रे। करबै तऽ नहि करबै, सेहो सुनि लिअ। एक नंबर के ने एक ससुर ने नंबर। से ने कोई हैं, सब चल गेलै हवा में। अपना से बैग उठा चलि जाओ, बैग उठा जाओ, बैग उठा चलि जाओ, जेना बुझाय कोई कही वाला नहीं है, तेनाहिते करते रहे, कही वाला हाँ नहीं है। जेबै नहि तऽ की? हाँ तो चल जाओ ना। जेबै नहि तऽ की? चल जो, तब हम जयबे बुझबो। चल जो, करबै। जाके देखा दही, तब देखा हम बुझबो देब, तोरा। देखा तब देब हम बुझबो। अहाँके। जो ना। हाँ, जो ई काज करबै तै हमरा घड़ी तऽ घर तू ही घेरने रहबी कि हम ही रहबै घर? हाँ, हम नहि रहबै हाँ, घर में से नहि रहबै, लेकिन तू ही जेबै रहबी। मुड़न में। आ छौड़ा वो हम पता के फोन करै छै बजर खसुआ टटीबा के, कहै छै कि तोहर बहू हमरा कहल में नहि रहै हौ, नहि। जतऽ रहै छै परदेश में ले ने जो। एहि घर के नौकर हम अकेले छियै। रहबै। एहि घर के नौकर छियै हम। आँय? खाली भानस करियै, माल के सानी लगाइयै, बाद जाइयै, धान गहूम काटियै, अथी करियै। घर दुआर देखते, खेती पथार देखते तऽ घर के नौकर भऽ गेलै। हमरा लैहर में एगो मुड़न की भेलै? आइ तू अंगना एलही पड़ि गेल हन। अहाँके। ऐसे पहिले जे हम नया नया में एलियै, हमर सास खुरपी छिट्टा दऽ देलकै, हसुआ देलकै, जाओ घास काटला, जाओ और धान काटला, गहूम काटला। अहाँ तऽ हमरा आइ काल्हि के कोबर में मौगी सब, आइ काल्हि के कोहनी आ मौगी सब कहते बाप रे बा, हम तऽ टांग लगा के से संगे घरे पर सुतल रहब, पलंगे पर पड़ल रहब, नीचा मे तोरा माटि लागि जायत। आ इहे देह छै जे माटि में धुनै छै अपने से मौगी भऽ के कोदारी हाँ, पारि पारि। कऽ कोबी रे, हाँ, बैगन रे, हाँ, तऽ साग रे, कुछो नहि सब्जी रे, करब। मटर रे, हरिया सब उपजाबै छी। कुछो नहि आँय? करब। आ मकई के ओते ओते खेती करै छली कन। आइ काल्हि के मौगी सब बाप रे बा, जेना बुझे हम जे चीज हमही हीरोइन छी। हमहूँ अपना जमाना में हीरोइन छलियै। दो चीज के घर से निकल तऽ टांग हाथ हम तोड़ि देबो तोरा। आ देखै छियै तू केना जाइ छै भतीजा भतीजी के मूड़न में। तोरा की कहियो, भतीजा भतीजी के आगि धऽ दियौ उठा के। एहने कोई लक्षण भेलै, उठ खड़ा होता भागते नहीं रहा, उठ खड़ा होते भागते नहीं रहा। कथी भेला? किया नहीं? कथी भेलै? अरे ओ अपन ई कुबरी काकी नहीं है? हाँ। तेकर पुतोह बड़ा खराब है। कर ले उठे है आ भागे है, नहीं नहीं ले उठे है भागे। कहे कभी भतीजा के मूड़न है तऽ कभी अथी हमर सहेलीके विवाह है, कभी भाईके शादी, एनो कहीं भेलै हन। सास मायके बात काटि कऽ कहीं नैहरा भागलै हन। आइ हो, बियाह शादी चाहे मूड़न चाहे कोनो अथी रहै छै, फंक्शन रहै छै, तऽ ओ सब दिन होइ छै? आँय, सालमे एक बेर हो जाइ छै, 6 महीनामे एक बेर हो जाइ छै, तऽ ओ फंक्शनमे लोक जेतै एतै ने नैहर सासुर। अपना घरमे काम काज नहि छै कि खाली जे बापे भाई के काज काज सम्हारे ले? जे सास सास माय कहे ओकर बात करते कि दूसरा के बात उड़ते? सास माय के घर में होता तऽ सबके देखतै, आ मने पुतहु के घर में भेलै तऽ कोई नहि देखतै? आ पुतहुओ तऽ ने कम से कम जेतै। हँ। तऽ सास माय के पूछ के जाइ है की बात है, हर घड़ी भागे है? तें दुआरे तऽ मारे ने कुबरी काकी ओकरा। ओकरा हमरा बुझे गेला, बगैर पूछले कहीं जाइत होतै? बुढ़िया बहुत अथी छै, अगर जीत छै, बुढ़िया नहीं जाय देत होतै। कोई अगर जीता, कोई सास हर जाय नहीं होय है, सब पुतहुए हर जाय बनावे है सास के। नहीं, तोरा एगो बात कहै छै तोरा। तू जाके अपन ससुराल में लड़िए ना, चाहे खोल देगा, छड़ाए देते। तू पागल भऽ गेला हन। बिकनी छाड़े तिल बिकनी है तऽ मिरचाई ने लुंगिया बनल कर। हाँ भैया। एहे ला सीख रहतौ ना तऽ सास के झोटा पकड़ के मारी है आ सास के बात नहीं करी है। हम केना मारबै? हम हियाँ ककरो से लड़ाई झगड़ा करै छै जे हम मारे ला जेबै? तोरा घर में जब बात तऽ किया पैछ लड़े छै ई ओकर? पैछ के बात नहीं भेलै। तोरा घर में जे तोरा बेटा के मूड़न रहता चाहे बियाह शादी तू करबा, तऽ तोहर बहिन नहीं एता तोरा दोरा पर? अगर ओकर सास मना करते ना तऽ मना कर दो। अगर सास मना करे छौ ना तऽ नहीं आई है। हाँ जा, बड़ तू अथी भऽ गेल, जा। जो ना, मरो बड़ा है तू, सब तो मन बढ़ा के रखने। माय गे, देखी ने, हमर बुढ़िया नहि हमरा आबऽ देलकै। हाँ, हम निकलल रहियै बैग लऽ कऽ, बुझली? हमरा आधा रास्तासँ ने मारि मारि कऽ, मारि मारि कऽ बुढ़िया लऽ अयलहुँ हन। हाँ माय गे, एके गो ने हमरा भतीजा छै नौआ के, आ ओकर मूड़न छियै, आ कते नचतियै रहे हम अखन डीजे पर, आ से हमरा नचनाइयो नहि भेल, आ तब बुढ़िया लऽ आयल ने मारि कऽ हमरा। माय, तू टेंशन नहि ले, भौजी। हम अयबै तऽ अयबै, बुझली? भौजी ये। हाँ, देखिए ने, फसरी लगा लेबै घरमे आ सबके फंसा देबै, नहि जा देतै तऽ। हाँ। कनिया। रख ने। की भेला? कथी लए फसरी लगेबह? आँय? किया नहि लगेबै काका? आय ई कहथिन जे शादी बियाह मूड़न उपनयन लोकके सब दिन होइ छै। आँय, हमरा ई नौआ कह के एगो भतीजा यऽ आ ओकर मूड़न छी आ से हम जाइ छली लहिरा तऽ हमर साउस लऽ आयल ने पकड़ि कऽ हमरा मारलक ने छिचड़ि के मारा, कहलक घरमे रह, खेती बाड़ी के देखते, माल जाल के के देखते? आँय, देख कनिया, जर जनानी के समय के अनुसार चलऽ के चाही। बुढ़िया एहिठाम असगरे छै, ऐं, सब दिन घूमऽ फिरऽ वाली बुढ़िया भेलै आ तोँ चलि जाइ छहक, एक एक सप्ताह 15-15 दिन ओहिठाम जाकऽ बैस जाइ छहक आ बुढ़ियाके मोने खराब भऽ जेतै, किछु भऽ जेतै। हार्टके बीमारी छै बुढ़ियाके, बजै जरूर छै लेकिन आत्माके बड़ साफ छै। तऽ कोनो सास जे छै से तमसा जेतऽ ने? आँय, तऽ की करियै? आँय, की करियै? हिनकर कहैके मतलब लैहर ससुराल छोड़ि दियै? नहि जाइए, कामो परोजन में नहीं जाइए हमें। हमरा भतीजा के मुड़न फेरू का हेतै है ना, फेर से हमरा ससुर लैहर से नौत अयतै, फेर हम जेबै नाच करै लए भतीजा के मुड़न में। हमरा भाई भौजाई के नहीं शौक छलै आँय जे हमर बहिन केस लेत, हमरा बेटा के मुड़न हेत जैती रहे। हमर भाई साड़ी कीन के रखने या पहनती, छमर छमर करती, नाच करती, केस लीती आय भतीजा के, आ से हमरा अथी कऽ देलक हन। है तऽ दुनियामे तोही एकटा पुतोहु छहक? बहुते एहन पुतोहु छै जे घरके परिस्थिति देखै छै कि सासुरमे कोइ नहि करऽवला है तऽ मायके कहि दै छै, नहि जेबहक तऽ मूड़न नहि हेतै, नहि हेतै मूड़न। मूड़न होय या नहि होय से हमरा बस नहि छै, हम जैबै तऽ जैबै, चाहे 363 किया ने बीत जाओ, हम जैबै तऽ जैबै। एनामे तऽ घर परिवार बर्बाद हेता ने। आब होय आँय? हाँ, भऽ आ जाओ। बुढ़ियाके जे बीचमे किछु भऽ जेतै तखन हमे की नहि भेलै? जानै छी। की भेलै? हमरा नहि जाय देतै तऽ कोइ मरो जेतै अरे घर पर हमरा तैयो नहि पता चलल जे एना एना बात आबि कऽ कहलियै, कनिया एना किया करै छै, लोकसभ हँसतऽ। आँय, बेग उठेलक आ विदा भऽ गेलक नैहरके। आँय, कहै छै किछु भऽ जाय हम नैहर छोड़ि तऽ देब? कहियो ना जाय ला, कहियो ना जाय ला। देखै छियै एक बाप के बेटी है तऽ जाके देखा दे, तब हम बुझबै। कहियो जाय ला, कहियो जइबै। जेतै तब हम आ बुझबै। नहि जाय देथिन ने तऽ हाँ। देखथिन हम घर में जहर ए, मार खा के मरि जेबै। मरियो जेबही ना, हाँ। कुछो करे तऽ हमरा कोनो फर्क नहि पड़े वाला छै। केना ओहि ला नहि हमरा फर्क? कोनो फर्क नहि केना पड़ै छै। नहि पड़तनि फर्क? बुधो के कोनो नहि लेना देना, कोनो लेना देना, जे हाँ। करे के से कऽ ले। ए भौजी। ओहिसँ दिक्कत नहि छै, नहि छै हमरा दिक्कत। नहि नहि बुझ- दिक्कत छै ने? हाँ। कोई बात नहीं, देखा दै हाँ, तऽ ई नहि बुझऽ वाला छनि। ए। कहलियै कि बुढ़िया के हार्ट के बीमारी बुझलकै छै। त्याँ सथी ला, नहि बुझलकै त्याँ सथी ला, हमरा टेंशन नहि फड़ी। आब की करबिही? कहलियै बुढ़िया के हार्ट के बीमारी छै, हँ, आ किछु भऽ जेतै तऽ कहतै मरि मरि जेतै तऽ मरि जाउ। हाँ तऽ ठीके छै। आँय। तऽ मरि जेबै, मरि जेबै, रहतै अपन धचिया फैल से रहतै। ताहि लऽ कऽ आँय? जा दही, बुझली ने? कथी लए घर रबी फसल सब ओनाहिते छै पड़ल, गोट झड़ि रहल छै के सबटा, तोहर सरसों पाकि पाकि के झड़ि रहल छै, खेसारी मसुरी पाकि गेल छै। भौजी, के उखाड़तै? लास्ट रहतै बार तऽ कहि दै जिंदगी छी, लास्ट बार। लास्ट हमरा बार जाय कह। देम कि नहि जाय देम? हम नहि जाय काका देब। ई गवाही छथिन, आइ जे अगर हम मरबै या कोनो बात हेतै घर में तऽ ई तऽ हल्ला में रहथिन। हाँ, कोई बात नहीं, चल जो, चल जो, लेकिन हम जाय नहीं देब। कथी लए घर में आठा बजर केने छी? देखी, हम जाइ छी। हाँ, जो ना, जो ना। एकर एक दिन के ढाठा नहि, सब दिन बुझै छी मरे वाली है ई। मरतै नहि, एकरा पर तऽ ट्रैक्टरो चढ़ि जाइ छै तऽ नहि मरै छै। ट्रको के आबै से धक्का लागि गेलै, मरे वाली छै। कठजीव छै कठजीव, एना आसानी से मरि जेतै? हमरा हम बुझै छियै कहिया मरतै से, एना नहि मरतै। हमरा ई तऽ सब डर नाटक होइए जे ढारस करे किछु मे कऽ कए ले। बेर जहर खा लेलकै तैयो जिंदे रहि गेलै। ई धोछी मरे वाली है। आ बेटा की कहै छौ? बेटा कथी कहतै? बेटा तऽ अपने टेंशन से मरि रहलो, तऽ काम काज करे वाला छै आ तकरो फोन कऽ के सनकाबै छै। आँय? कहा तऽ बाप रे बाप। कोनो मर मर्जेंसी भेल हम तब गेल बड़ तऽ चलल। समझेलियौ, हम बड़ समझेलियौ। आँय, एते तक ई कहलियै। जब हमर बात नहि समझलै तऽ अहाँके बात केना समझ समझत? हम साउस में छी, हमर बात नहि समझत अहाँके तऽ दूर के हे बात। कनिया, जाय दियौ ने, कतऽ जेतै? फेर घर खोलि के अपने निकलतै। छोड़ि दियौ ने, ओ नहि जायत, मरे वाली नहि छै, हम बुझै छियै सबटा। चलू, छोड़ि दियौ, ओ अपने निकलतै।